आँखि के डिबिया बुता गेलै हन आ दुनिया लगे अन्हार। आँखि के डिबिया बुता गेलै हन आ दुनिया लगे अन्हार। आ टुघड़ी टुघड़ी काजी बुराल छी दिन लगे पहाड़, नहीं देखाइए सार, नहीं देखाइए सार। अरे अंधा है क्या? दिखाई नहीं दे रहा था, गाड़ी आ रहा था, अभी इस तरह पे तू घूम रहा है। अंधा तो बेकार है, अब चल रहा है अपनी जगह, दिखा नहीं दे रहा है। अरे बाबा हम तो हॉर्न मार रहे थे तो सुनाई नहीं दे रहा था। अब सुना जा रहा था, आपको बचा के चलना चाहिए। अरे बाबा हम तो कितना बचाए उनको, नहीं बच नहीं पाया वो। बाबू छोटा हिनका अरे हिनकर कसूर नहीं छै, कसूर तो हमरे छै जे हमरा देखाई नहीं दैया। एक तो भगवान आँखि छीन लेलक, ओहि के कारण गाड़ी घोड़ा से ठोकर खा खा के कहुना जीव रहल छी। अंधा है ये? एक मिनट दे बाबू, आप अंधे हैं क्या? हाँ सरकार, हम तो बचपने से अंधा छी, हमर तो भगवान आँखे छीन लेलक। हमरा लिए तो दुनिया अन्हार लागैया, अन्हार लागैया। की बताबू सरकार, आइ अहाँके मोटरसाइकिल से ठोकर खेलहुँ, काल्हि खुना टेम्पू से ठोकर खेने छलहुँ, परसू ट्रैक्टर से ठोकर खेने छलहुँ। अरे ई कोनो नया गप थोड़बे छै, कहियो ई हेतै, ट्रक वाला एतै हमरा कुचल के चलि जेतै, हमर तऽ जिंदगी ओतै ओतै खत्म भऽ जायत सरकार। देखिए हमसे भी बहुत बड़ा गलती हो गया, मैंने आपको ठोकर मार दिया। चलिए ना आपको घर तक हम छोड़ देते हैं। नहीं साहब अहाँ जाओ जाओ, हमर बाबूजी आबि गेल छथुन, हमर बाबूजी हमरा घर पर तक लऽ जेतै। ठीक है चलते हैं, कभी कोई जरूरत पड़े तो बताइएगा। ठीक है ठीक है सर, जाओ जाओ। बाबू बाबू तोरा हम मना करैत रहै छलियौ, नहीं निकल अगले में रह। अच्छे डंडा कहाँ गेल? हमर डंडा कहाँ से निकल जाइ। तोरा हम मना करैत रहै छियौ घर से बाहर नहीं हो, आ से तू भऽ जाइ छी बाहर। कै दिन बचि गेलही, ठोकर खा गेली। बाबू हम तऽ मंदिर जा रहल छलहुँ भगवान के हरि नाम कीर्तन करे। की कहै छ, हम की जाने गेलियै गाड़ी वाला एतै आ ठोकर मारि देतै। जकरा घर में जुआन बेटी रहतै तकर मतार बर्तन बासन मजतै गे, घर के काम काज करतै, आ तू बैठल रह मलकान नाहित। करखा वाला बर्तन मजै और हाथ कारी भ जाय, तोरा मन नहीं करे माजे के। बाप रे बाप, करखा वाला बर्तन मजतै त हाथ कारी भ जेतै, आ सासुर में का के जेतौ, मतारिये जेतौ काम धंधा करेला सासुर में? आय किया हम बियाह दान नहीं करबे, हम तो आश्रम में जाके कथा वाचक बनबे। हाँ, 4 दिन भ गेल नहाइला, आ आश्रम में जाके कथा वाचक बनै छियै। नहा पहिले घर में पूजा पाठ कर तब बनिए कथा। तोर तो हरदम जरले सन के बात रहे, हमरा हरे राम जप आबै छै। हाँ हरे राम जपैत रहिए। जय फाफी। घुसकी दीदी। हाँ गेदाय के आइ के झोरा बैग लग कहाँ और तोहरा आँख में आंसू? फोफी हम सासुर जा रहल छियै। सासुर जाइ छी? हाँ बुझ हाँ गे, अखने हम कहली कि मुँह हाथ धो के नाश्ता पानी करके हम तोरा लग में जाब आ दुनू गोटे मिल के जाब सरसों के साग तोरा, आ से तू सासुर जाइ छी। अरे सरसों के साग तोड़ के लेतियै आ मकई के रोटी बनेबतियै साग बनेबतियै, दुनू कोई कते मन से खैती, कते नीक लगतै। फोफी की कहियो, राति खुनी हमर घर वाला फोन कने छलै बाहर से, एते माय दादी के गाड़ी देलको, एते गाड़ी देलको, अभी के अभी तुमको जाना होगा, यहाँ कितना दिन रहोगी। मत पूछ, बहुत बेइज्जत करको हमरा। की करिए फोफी, शादी होला के बाद ना नैहर में आदमी के रहना मुश्किल हो जाइ छै, ओकर तऽ पूरा संसार सासुर होइ छै। नहीं जेबै अभी तऽ पता हो हमरा घर में नहीं रह देते। ऐसे हमर ससुर बहुते बदमाश छै। आगे तोरा कह के मतलब की शादी के बाद बेटी के नैहर छूट जाइ छै किया? अरे छूटे छै नहीं, सासुर अपन घर हो जाइ छै, आ नैहर तो मेहमान बन के तू अबी 2 दिन ला 3 दिन ला, फिर तोरा 2 दिन 3 दिन रही, फिर तोरा सासुर जाही के होतो। एहि के मतलब एक दिन हमरो अहिना जाय पड़तै? हाँ फोफी, तोरो शादी होतो तू अपना सासुर जेबी। भले धोछी जा रहल, ओनाहु हमरा बेटी के बिगाड़ के धऽ देलक छलक। अपना सासुर में तऽ मन दिल लागे नहीं है, नैहरा में धरनिया खसैले रहे। हाँ my कहलिए देखी ना घुसकी अपन सासुर जाइ छै। गे बहिर गे, घुसकी सासुर जाइ छै किछु दऽ दही ने सनेस बारी। कथी दऽ दियै? आँय, अरे ओ अपने नैहरा से लऽ के जेतै तऽ हम ओकरा कथी देबै? तू चुप्पे रह, हरदम जरले सन के बात बजैत रहै छै। हम तै जरले दुआरे सन के तोहर लोल बात झरकि गेलै। चुप घुसकी, टेम्पू पकड़बही ना? चल ना, हम तोरा ओतऽ तक छोड़ि आबै छियै। ठीक है चाची, गोर लगै छी। गै फोफी। हाँ। कतऽ जाइ छी ओकरा साथे? कनि आबै छी हम। सब दिन तऽ ओकरा साथे रहले, अपना सासुर में तऽ ओकरा जी टिके नहीं है, तऽ देखे नहीं छी नैहरे में रहै है दिन रात। तू यहाँ ओकरा साथे नहीं जेबी कतौ। चल बैठे तक। आबै छी तुरंते, हम तुरंते चलि एबो। टेम्पू पकड़ा के एकरा आ चलि एबो हम। चल घुसकी। छी कहीं के हमरा बेटी के बिगाड़ के धऽ देने छलक। अब रहते अपना सासुर में। आँय, हमरा बेटी के संगे संगे जहाँ जा तहाँ लऽ के जा। जजमान छियो। पंडित जी प्रणाम, प्रणाम, प्रणाम। प्रणाम प्रणाम जजमान, प्रणाम प्रणाम। बैसू। ई बात केना केना याद केलहुँ हमरा? आँय? एगो बात या पंडित जी अहाँ। एम्हर आउ, एम्हर आउ। आबै छी पंडित। की कहू? हम अपना लड़का के कुंडली बनबेतियै। किया, बचपन में कुंडली नहि बनेने छलियै से? की बचपन में हम बनेबै? ओकर माय मरि गेलै बचपने में। हाँ। तऽ ओहि पर हम श्राद्ध देखियै कि ई बनबैयै से कहू। यानी अहाँके लड़का जन्मल, अहाँके कन्या मरि गेल? हँ हँ। ओहो हो हो, से बात छै। तें नहि बनबेलियै। बाबू है। ओ बौआ। कहलिए कोबी भुजा गेल है, पानि दऽ दियै। अरे बहिन के के चले कोबी तू फेंक दही आ ओनाहिते मारै छै आ पानि दै छी। देख, हम एक जुग से कोबी भुजै छी आ तू कचा फेंक दही। कहाँ छै? कते बुड़बक भऽ गेलियै हौ। हे देखियौ यौ पंडित जी, एहिमे कोबी छै यौ। ई तऽ साफ आन्हर है यौ, खालिए लोहिया के चला रहल छौ लीसा कहे कोबी भुजा गेलै। एकरे तऽ ने कहै छी आन्हर छै। ओ, ई आन्हर छै? हँ हँ पंडित जी। एकरे कुंडली बनाबे के छै? हँ हँ हँ। ओ बाबू। हँ बौआ। की करियै तऽ जल दऽ दै छी आ खदका के अपन खा लेब दुनू बाप। रे अन्हरा। लोहिया में छौ कहाँ कि तो से जल सकी रे? ओ केने पाइ गेलियै, केने पाइ गेलियै? उठा के ला। ओना उठ। बुझियै। आउ एनी। उठ। बाप रे बाप, ओहिमे कुछो चढ़े नहि है, हइये नहि आ सुखले लोहिया के भुज लाठी रहल है। हौ। कोई कोबी भुजा गेलै। ये लेने तब ई लाठी। ओ तोहर लाठी है ई तऽ? हाँ। फट फट करे है। पंडित जी। हाँ जजमान। एगो बात कहूँ? कहू ना। ओकर विवाह हेतै से राशि देखियौ ने, हेतै कि नहि हेतै? आहा हा हा हा, जजमान ओनहिए रहू। आ तोरो ने। के छथुन? हम पंडित जी पंडित जी छै। भेली। ओ गोर लगै छियै। गोर यहाँ है नीचा, ऊपर में नहीं है गोर। की कहै छी सरकार, हम देखतौ तऽ हम पैर पकड़ के गोर लागितौ, जे नहि देखै छी तें हम कतौ गोर लागि लै छी। अच्छा अच्छा अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं। एकर भाग देखिए जजमान। ठीक है, देख रहल छी। आ देखिए एकर भाग, एकर राशि में की छै नहीं छै। अरे बा, आ हा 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 हा, अरे एकर भाग तऽ चमके वाला छै जजमान। चमके वाला छै पंडित जी? हाँ, एकरा किस्मत में, एकरा नसीब में सुंदर नारी के आगमन होय वाला छै। ए बौआ, उधर कहाँ भागल? इधर इधर। उधर आ ने। हमर कह। पंडित जी देखै छौ ने, आ ने भर। ओ एनी एनी आ। हाँ। आ तऽ ठाढ़ ने। जजमान। हाँ। एकर बहुत जल्द जे है, हाँ। एकर आंख के रोशनी बढ़े वाला छै। तऽ बढ़िया बात छै पंडित हाँ, जी। एकरा जीवन में जे अंधकार छै, हाँ। ओ ज्योति जले वाला छै। ज्योति जले वाला ज्योति छै। जले वाला छै। हाँ। तब तऽ और पंडित बढ़िया। जी, पंडित जी। हाँ। जहिया से हमर माय जन्म देलकै तहिया से तऽ हम देखबे नहि केलियै, नहि ज्योति हमरा आँखि के जललै। आँय, आब अहाँ कहै छी हमरा जले वाला छै ज्योति। की कहूँ पंडित जी, कम्हरो जाइ छै अकेला तऽ कए बेर गाड़ी घोड़ा से ठोका जाइ छै। बुझियौ बुझियौ, आब हिनका देखेबे नहि करही तऽ ठोकेतै नहि, धक्का लगतै। मोटरसाइकिल से ठोका गेल छलै, ट्रैक्टर से से ठोका गेल छलै, एक बार ट्रक से बचि गेलै भाग से। देखियौ जजमान। हाँ। पत्थर के जे जते ठोकर लगै है ना, ओते ओहिमे चमक दै है। जेना लोहार जे है, लोहा के पीटै है, ठोकै है, ठोकते ठोकते तब ओकर आकार बनाबै है। उहे से हंसुआ, कुल्हाड़ी, टेंगारी, कोदारी बनाबै छै। सोनार जे है, ओ सोना के पीटत पीटत ठोकत ठोकत आभूषण बनाबै है, रंग बिरंग के चीज। तेनाहिते बेचारा के ठोकर लागै छलै जिंदगी में, लेकिन आब देखियौ ठोकर ठोक लागैत लागैत एकरो जिंदगी चमके वाला है। चमके वाला छै ने पंडित जी? हाँ। तब तऽ बढ़िया बात छै। यानी कि एकर विवाह जे है, हाँ। बहुत जल्द होवे वाला छै एक बढ़िया लड़की से। ओ तऽ करवा दियौ ने पंडित जी। हाँ हाँ हाँ, एना की केना कहलियै? करवा दियै? हमर एना बियाह- केना करवा दियै? अरे बिना दर्भ के तऽ भगवानो ने दर्शन दै छै। हमर हम एना ने। केना करा देबै? हमर बियाह कहै छथुन होय वाला छै? हो। हाँ, बियाह हाँ। तऽ जोगाड़ लगबै छियौ पंडित जी से। ओ केने छथुन? आइ जा अरे छी, बैस एनी ने। छी, एनी एनी खा रहू, एनी खा रहू, एनी खा रहू। जजमान। हाँ। देखियौ, अहाँ चाहै छै कि अहाँ के बेटा के बियाह होय, हाँ, हाँ। तऽ ओहिके लेल कुछ खर्चा करे पड़त। कते चाही से बाजू पंडित जी। अरे कम से कम जे है हाँ। 25,000 खर्चा पड़त। हम तऽ अहाँके 50,000 रुपया दऽ देब। देबै ना? हाँ, पक्का। अरे तब तब बुझियो तुरंत शादी करा देबै, कियाकि हमर नाम है शादीराम घरजोड़ा मंगला पंडित। केहन केहन के बियाह करा देलिए, उर्रा उर्री के, नेंगरा नेंगरी के, ढिरखस्सा ढिरखस्सी के, कुबरा कुबरी के, सबके बियाह करा दै छियै। एतबे नहि, हाँ। काल्हे परसू में जे है एकटा लेंगरा के बियाह करली हन, ओकर टांग पूरा छलै कटल कोटल छलै। हाँ, ओकरा बत्ती लगा के रस्सी से बांधि देलियै, फूल पेंट पहना देलियै। लड़की वाला सोचलकै जे ओकर टांग हइये है। अरे एक बेर बियाह भऽ जाए तकर बाद तऽ अहाँ जानबे करै छियै ना। से तऽ जानै छियै पंडीजी। बियाह होय के बाद कनि हमरा लड़का के करबा तो कनि बढ़िया लड़की हमरा चाही एकदम। एकदम करा दे। हे, अहाँ जे हमरा बियाह करा देब, धूर ई बा- गुण कहियो केहन नहि अहाँके बिसरऽ पड़त। ए जजमान, एन्नी पंडीजी, ओन्नी केकरा अहाँ कहै छै यौ? सही में आन्हर छियै। एकदम आन्हर है, दुनू आँखि से आन्हर है यौ। ना एगो आँखि छै बुझियौ। एन्नी पंडीजी है, ओन्नी की अहाँ देखै छी? पंडीजी की कहै छी, हमर डिबिये बुतायल है तऽ हम की करियै? हमरा लिए तऽ दुनिया संसारे पूरा अन्हार लागैया। लेकिन आब जे है बहुत जल्द अहाँ के जे है संसार इजोत भऽ जायत, ओ। उजागर भऽ जायत। आज तऽ चलू ने पंडीजी, आलू कोबी के तरकारी बनल जा छै, जा खा जा लेब। जा। अरे आब अहाँ के दूरा पर भोजन नहीं करब, आब अहाँ के दूरा पर ओहिया भोजन करब जहिया अहाँ के बियाह शादी करवा देब। अहाँ पैसा के व्यवस्था में लागि जाओ। आइ के आइ हम एकटा लड़की खोज कऽ हिनका से विवाह शादी ठीक करब। छै, हमरा कहब। हाँ हाँ, जाइ छी हम लड़की के जोगार में। ठीक छै, ठीक। ठीक छै। जय हो, जय हो, जय हो माँ भगवती। हे माँ भगवती, कहुना कऽ कऽ हमर बियाह भऽ जाय ताकि हमर जिंदगी उद्धार भऽ जायत। केहन चिकन हम हाथ से धान कटबै, तोरा मशीन से धान कटबैलो हँ, सबटा धान हमर राय छित्ती भऽ गेल हँ। आँय, आ अन्ना के छौड़ी के कहलिए चल दाय कनि धान समटवा दिहे, ए घर में बैस के कथी करते? घर में बैस के उ मोबाइल देखत होते, आ ओहो से नहीं होते तऽ अंगने अंगने छिछियाइते। आँय, सारा धान हमर राय छित्ती भऽ गेल, सारा धान राय छित्ती भऽ गेल। ए जजमान, राधे राधे। ओ पंडीजी, कहाँ घुमै छी बाधे बाधे? अरे अहें तार एलहुँ हन, अहें तार कतऽ घूमब बाधे बाधे? जब श्राद्ध कराबे के लेल पोखरी तक पहुँच जाइ छै तऽ बियाह कराबे के लेल ई बाध बन की छै? की कहै छी, बाद में तऽ कुर्सी टेबुल नहीं छै जे अहाँ के लगा दे तोरा। बैसू, अच्छा बैसू ठीक एतऽ है, पर। कोई बात नहीं, कोई बात नहीं। कहलहुँ कोना कोना एलियै हँ? जजमान, अपने कहने छलियै ने कि बचिया के विवाह करबा के ये? हाँ से तऽ कहले छलहुँ। की कहै छी, बचिया के बियाह खातिर लड़का वाला 5 लाख 10 लाख रुपया मांग करै छै, आ हमरा पास 5 लाख 10 लाख रुपया है नहीं जे हम बेटी के विवाह दान करू। अगर अहाँ के बचिया के आदर्श विवाह करा दू तब? यो पंडीजी, एहि युग में के आदर्श विवाह करै है? आँय? देखियो जजमानी, एहि दुनिया में भांति भांति के लोग छै, ई पांचो अंगुरी एक रंग छै? से तऽ नहीं छै पांचो अंगुरी एक रंग। ताहि दुआरे दुनिया में जे है अनेक प्रकार के लोग छै। लोग कोई दानो दहेज लऽ के बियाह करै छै तऽ कोई आदर्शो विवाह करै छै। तऽ हम एकटा लड़का देखलियै ने, बहुत सुंदर सुशील, बुझलियै? हाँ। हाँ, एकदम बुझियौ घरो परिवार ओकर नीक, जमीनो जत्था, उ आदर्श विवाह करे के लेल तैयार छै। आयो पंडीजी, लड़का देखे सुने में सुंदर छै कि नहीं? लड़का तऽ बहुत सुंदर छै, इहे छै कि कनि कद काठी के छोटा छै। कद काठी के छोट छै? हाँ। आयो पंडीजी, हमर बेटी कहाँ एते सुंदर आय, आ उ लड़का के हमर बेटी पसंद करते, हमर बेटी कखन तो बियाह करेला राजी होतै? देखियौ जजमान, अहाँ जे चाहबै फ्री में बचिया के विवाह भऽ जाय, आँय, तऽ एगो आँखि कनि कना करही पड़त, बुझलियै? पंडीजी सही बात कहै छियै, लेकिन हमरा न ने बियाह करे के, हमर बेटी न बियाह दान कऽ के जेतै, ओकरा न घर संसार बसेतै। आँय? अरे अहाँ तैयार होबै तऽ अहाँके बचियो तैयार भऽ जायत ना। की बोले कद काठी पर की जाइ छी कन? आँय, खाली शुभ शुभ के विवाह शादी होय दियौ। नगदी उगदी तऽ कुछ कोनो तरह के बात नहीं छै। अरे आदर्श विवाह करते उ लड़का, नगदी के कोन बात छै, दान दहेज के में कोनो बाते नहीं छै। ठीक छै, तऽ दुनू के सहनाई बजवा दियौ। सहनाई बजवा दियै? हाँ बजवा दियौ। ठीक छै। पी घर सकियो वहाँ सब आके जाओ। बस गली हटाओ, पैर हटाओ, गेट लगबे दिया। कहली पंडित जी बड़ बढ़िया बड़ सुंदर हमार बेटी के बियाह दान कऽ देलो। बस हमरा बेटी पर आशीर्वाद बनेले रहू कि हमर बेटी सासुर में निक जकाँ रहतै बसै। हमरा की चाही जजमान, हम कहने छली ना कि जुबान के हम पक्का छियै, आँय जे हम कहै छियै करा के रहै छियै। कही ना अहाँ के बेटी के आदर्श विवाह करा देब तऽ करा देलहुँ ना। हाँ से तऽ अहाँ कहले छलहुँ कि अहाँ के बेटी के बियाह दान नीक घर में करा देब। एको गो रुपया खर्चो नहीं भेल, से तऽ एको गो रुपया नहीं खर्चा भेल। आ भगवान करे दुनू के जोड़ी सलामत रहे, कि दुनू गोटा हंसी खुशी से रहे, दुनू गोटा के जोड़ी सलामत रहे। चलि गेलै हमर बेटी। अरे आशीर्वाद दियौ कि निके निके दुनू गोटा के घर बसि जाए। राम जी के इच्छा से आब हमरा बेटा के तऽ विवाह तऽ भऽ गेल हन, आब दुनू अपन शांति से रहू। अपन चाचा गोर लगै छियै। नीके रहू कन्या, नीके रहू। कहलियन कि सुनलियै चुनालाल के बियाह भेलनि हँ। हाँ तऽ विवाह तऽ भेबे केलै हन। अहाँ अगना हम गेल छलहुँ हकार दै लए, अहाँ नहि छलियै। चाचा हम तऽ नहि छलियै, हम अपना नैहर छलियै गेल। नैहरा गेल छलियै? हाँ से तऽ भने कऽ लेलखिन बियाह। यहाँ तऽ सोच साझ के बियाहे नहि होइ छै, आनर भी हमर के कहाँ से होइती के बियाह। की कहूँ, पंडित जी करवा देलकै शादी विवाह। कहलनि कोन गाँव शादी करवेलखिन हँ? लछत्तरपुर। लछत्तरपुर? हाँ। लछत्तरपुर तऽ हमर नैहरा है। अहाँके नैहरा ये? हाँ। ओ कहलनि क्या कर बेटी छै? देखियौ ओकर बाप मरल छै, ओकर माय आबै के मौसमात छै लड़की के। बाप मरल छै आ माय मौसमात तऽ कई गोटन है। हुनकर बाबू के कथी नाम छै? अच्छा बजा देब तऽ अहाँ अपने चिन्ह जेबै। हाँ से तऽ सही कहै छथिन, कनिका देखा देथिन ना हम अपने चिन्ह। चुनालाल बौआ कनि कनिया के लऽ के अइहै। आइया बाबू एलिया, आबै छी आबै छी। बाबू कथी लए गद्दा पारै छै? अरे बा अतऽ तऽ केबाड़ छलै, एहि बीच में टाट के लगा देलकै। आँय बुझा औ बा। हे भगवान, केबाड़ ओम्हर छै तऽ ई ओम्हर किया गेलखिन हँ? ओम्हर बौआ रहल छथिन। अरे केबाड़ एहि तरफ छै। आँय एम्हर छै केबाड़, आइयौ। देखियौ सही बात अहाँ कहलियै, एम्हरे है केबाड़। हम झूठो में एम्हर बौआइ छी। अरे मोबाइल खोजै छलियै मोबाइल। अरे अहाँ के मोबाइल तऽ यहाँ रखल यऽ। ओ एम्हर राखल छै? हाँ बुझियौ। अरे हम तऽ कहलियै एतऽ राखल हेतै, ओतऽ के राखि देलकै। आँय केम्हर है केम्हर है? बाबू जे हाथ पारै छलै कथी लए? बाहर केना दुनू गोटे के निकले लए। ओ अहों के कहलक ना? हाँ। हाँ तऽ चलू ना चलू ना। ठीक छै। हाथ पकड़िए हमार। अरे नहीं नहीं, आगे अहाँ चलू, पीछे से हम एबै। अरे आगे याहे चलू ना, की भऽ जेतै? आँय आब तऽ या चाहे अहाँ आगे चलू चाहे हम आगे चलिए, दुनू गोराके तऽ आब आगिए बढ़ैके छै। आँय पाछे मुड़िके तऽ देखैके नहि छै, ताहि दुआरे याहे आगे बढ़ू। ठीक छै आओ। दाएं बाएं दाएं बाएं चल के चलो चलते चलो। बाबू ओ बौआ केम्हर छ? हैया छै बौआ। कतऽ हौ? हैया रो हैया। ओतऽ चल। हाँ बुझा हैया हम अपना कनिया के लऽ के एलियै। इएह कनिया छै, देखियौ कनिया। हाँ मुँह देखा दियौ ना हमरा। मुँह देखबै? हाँ बैठू कनिया। के छियै अपने? आ अपने के छियै? ए हम छियै लछत्तरपुर वाली। केम्हर यै? आँय केम्हर छियै? हैया एम्हर छै, हैया एम्हर छै। एम्हर छै। ये ओ बियाह कलियै या? अरे बाप रे बाप। अरे ये भौजी ये भौजी ये हमर कनिया तऽ लाखो में एक छै ये। आय ई तऽ देखलियै हमर तू सहेली अहाँ? घुसकी छै। अरे वही ला देखे ला ई तऽ एलियै केना? आ सुनलियै हमरा गाँवे के छै। आ चलू बाबू। हाँ बौआ। केम्हर छक हौ? हैया छै बौआ। केने हौ? हैये। अच्छा छहक। हाँ। ले हम अपना कनिया के लऽ के एलियै हन, की बात छै कह। ये एले हम देखे लागू। हाँ हम अहाँके कन्या के देखे ला एली हन। के छियै? हाँ छी लछतरपुर वाली। ओ लछतरपुर वाली। हे भौजी। भगवान, हे ई तऽ हमर सहेली है घुसकी, ई एतऽ कोना आय? केना तऽ आ तऽ बढ़िया बात भेलै अहाँ भौजी आबि गेलहुँ, देख लियौ हमरा कनिया के। केम्हर छी? ये एम्हर छियै, पहिले अहाँके कन्या के देखे छठू। ये आय। बियाह शादी कैली तऽ भोज भात नहि खियेली हमरा। अरे भौजी भोज भात के की बात करै छी, अरे हम तऽ सभा भोज खिबै के लिए तैयार छियै, रसगुल्ला के वो। हाँ हाँ हाँ। हाँ क्यों बाबू? सब हाथ बढ़िया जेतै। घुसकी तू? फोफी तू? हाँ तू अतऽ केना? गे तऽ हमर सासुर छै। अतऽ तोहर सासुर छौ? हाँ माने कि फोफी तोरा हिनका से शादी भेलो? हाँ। तू तऽ एको बेर हमरा कहबो नहि कैली। आगे इहो बगल में हमर सासुर छै, ओतै पर हमर घर छै, तू ओतऽ हम छलियै एको बेर नहि कहली जे हमर शादी के लागल छै। गे हमरा खुद नहीं पता। आय पंडित जी गेलखिन माई से बात कऽ के जल्दबाजी में 1 घंटा के अंदर में दूल्हा के बुला के शादी उदी करवा के सब हमरा सासुर भेज देला। अखने तक कनी देर पहले एलिए हँ। फोफी हाँ। ए तू एहि लड़का के बारे में सब कुछ जानै छी? अरे हम कपार जनबै, अखन तऽ शादी कऽ के अयबे केलियै तऽ हम केना कुछ जनबै? हे भगवान, तोहर जिंदगी तऽ सत्यानाश भए गेलौ। सत्यानाश? हाँ। अरे से किया? से किया माने कि तू कुछ नहीं जाने छी लड़का के बारे में? नहीं। और तोर माइयो बाबू ना? नहीं। ये कन्या ये ये और आली यहाँ देखै ले और बजा अथी कहै छियै। बाबूजी हमर हाँ? सहेली छै ई। चुपचाप रहथिन। कथी चुप रहू? ई हमर सहेली छै और हमरा कहे के पूरा हक छै। फोफी अरे कथी भऽ रहल छै अंगना में? आय अंगना में की भऽ रहल छै? अहाँ सब के एको रति लाज शरम नहि होइया। आय, खाली कुदुर कुदुर करै छी अहाँ। तोहर कतौ जाइ अपना छै? हम छियै नी। हाय ओनी कतौ जाइ छै? तऽ ओन्ने नहि जेतै तऽ तोरा की बुझाइ छै एन्ने अतै? गे कुछ देर जखन से तखन से हम देखै छियै कि बात करैत रहै केनियो आ चलि जाइत रहै केनियो। फोफी ई अन्हर छै तऽ केने जेतै? हाँ। हाय हमरा के कहैया? के ई बात कहलक? ई लड़का आनर छै? ओहो फोफी आनर छै। ई तू की करै छी? आनर छै ई? अरे हम सच बतबै छियौ, हम तोरा से झूठ बोलबौ? हे भगवान, नहीं हमरा तोरा बात पर विश्वास नहीं होया। नहीं विश्वास होय ना तऽ खुद से जाके देख ले तू। हाँ, सही बात सही बात, घूमू एम्हर। हाँ। हमर चश्मा चश्मा हमरा माथा नचे लगल, हमर चश्मा बाबू बाबू। हे भगवान, हाँ गई तो सही में आनर छै। दर्द कर। तोरा हमरा बात पर विश्वास नहीं होइ छलो ने? हम तोरा सहेली जब ई आनर छले त फिर पंडित जी बाबू चश्मा दे ना। हमर माय के किया ने कहलकै? अरे आनर से हमर शादी किया करबलकै? हे ले बौआ, हे। बाबू चश्मा लावा ना। बाबूजी हिनकर बेटा आनर छल त हमरा किया ने कहलखिन? किया ने हमर माय के कहलखिन? हम सब बात पंडित जी के कहि देने छलिए, सब बात। ई सारा बात पंडित जी के पता छलै? हाँ। आ तब पंडित जी हमर माय के ने कहलकै? नहीं नहीं। अरे पंडित जी के कौन गलती रहे? गलती तोरा माइयो करो, लड़का के कम से कम लोग देख ले है ना कि क्या है नहीं है। और घर पर में पंडित जी शादी करबल कहे, हे भगवान एक आनर लड़का के साथ हम अपन जिंदगी कोना बितेबै? ते ते केते काची केना बात हिनका निकले सहारे है। अपन जिंदगी हम बितेबै? हैं? हाँ, पूरा जीवन हमरा ए आनर के साथ रह पड़ता है। नहीं नहीं, ई कखनो नहीं भऽ सकै है। एक आनर के साथ पूरा जिंदगी हम कखनो नहीं बिता सकै छी, कखनो नहीं। नहीं रहबे आनर के साथ हम, कखनो नहीं रहबे। फोफी त आब की करबी तू? अब की करबै? हाँ। हम सारा बात माय के कहबै और अइला से अपन नहीं हट जेबै। अइ आनर के साथ हम पूरा जिंदगी कखनो नहीं बिता सकै छी, कखनो नहीं। 4 दिन से दौड़ै छी डीलरवा के पास, आ बहुत पता डीलरवा कहे लिंक फेल छै। आय आब जाके हमरा एहसास होइ है कि बेटी की चीज होइ है। आय बेटी रहै छलक तऽ सबटा घर के काम काज सबटा ली आबै छलक। दाइ फोफी तू, फोफी my God, की भेलो बाबू, किया कानै छै? बैठ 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 के बता, बैठ ना, की भेलो? जी तू किया कानै छै? हमरा जी घबराइया, काजना की बात? हमरा नहीं रहे के ओहि घर में, नहीं रहे के हमरा में। ई की तू बात बाज रहल छै? हम सही कहै छियै। अरे 2 दिन तोरा शादी के नहीं भेलो आ तू कहै छै हम सासुर में नहीं रहबै? हाँ, किया कि लड़का ठीक नहीं छै, नहीं छै ठीक लड़का। लड़का ठीक नहीं छै? तोरा कहे के मतलब की छौ? मैं ओकर हाइट कम छलै तऽ ओकरा पर में हम रह जितिए, लेकिन वो तऽ आँख से आन्हर छै। आँख से आन्हर छै? हाँ मैं, वो आन्हर छै। लेकिन ई बात तऽ हमरा पंडित जी ने बतैले छलै कि लड़का आन्हर छै। अरे हम तऽ कहलियै लड़का हाइट से छोट छै तऽ हमर बेटी केनाहु गुजारा कऽ लेतै, आ ओनाहु कहलकै कि जमीन जत्था घर दुआर बड़ सुंदर छै, कमाई खटाई छै। हम जमीन जत्था लऽ के की करबै जे हमर दुल्हे ने ठीक रहता? अब तो है कहिए कानून लड़का के साथ अपन जिंदगी हम केना बितेबै? से तऽ तू सही केना बात अपन पूरा जिंदगी बितेबै हम? कहलियै। तब पंडित जी तब जल्दी से जल्दी बातचीत कर के 1 घंटा के अंदर शादी करवा के गाड़ी में बैठा के किया भेज देलको? लड़का में कुछ फोड़ से तब ना, ना कोई बीत ना व्यवहार ना कोई पूछ ना ताज कुछ भी नहीं। ई तऽ बात तू सही कहै छी। कहलियै दाई रोड पर तमाशा नहीं कर, गाँव घर के लोग देखते तऽ कहते कि देखी 2 दिन बेटी के बियाह के नहीं भेलै आ एकर बेटी जा बाहर में निकल के बात विचार करे है। चला घर पर चला, हम बात विचार करबे पंडित जी से, सबटा सब ठीक भ जेतै, सब ठीक भ जेतै। हम ओहि घर में तऽ कखनो नहीं जेब, भले मर जेब लेकिन ओहि घर में नहीं जेब। बेटी तू मरे के बात किया करे छी? अरे हम कहलियै ना सब समस्या के हल होते। घर चल, घर चल, चल घर चल, चल चल घर चला। बाप रे बाप, ई पंडित जी हमरा गर्दन में छुरी मार देला। चुनालाल के घर छन की अपने के? शायद अहाँ के याद है हमरा बारे में, हमरे बुते हिनका धक्का लागि गेल छलै। ओ अही बुते धक्का लागल छलै, फेर मारे लालियै की? नहीं नहीं, एहन कोनो बात नहीं छै, हम तऽ हिनका मदद करे के लेल आयल छी। मदद करे ले? केहन मदद? देखियो काका, हम एगो डॉक्टर से बात केलहुँ हन तऽ ओ कहलखिन जे हिनकर एगो आँखि के रोशनी जे गेल छै ने ओ आबि सकैया, बुझलियै? तऽ हम चाहै छी हिनका लऽ के दिल्ली जाय और हिनका आँखि के इलाज कराबी। हाँ की इलाज करेबै? धूमधाम से केहन शादी हम केलियै से कन्या छोड़ के चलि गेलै। अच्छा, हिनकर शादी अहाँ करेने छलियै? हाँ एकदम बढ़िया जेतै धूमधाम से। नहीं काका, भऽ जेतै। डॉक्टर कहलखिन जे पेशेंट के लेके आओ, हम कर देंगे इलाज। कते टेंशन भऽ गेल से लेके इएह टेंशन में सुतल रहै छै। काका अहाँ घबराउ नहि, हिनका हम दिल्ली लऽ के जाइ छियै, हिनकर आँखि के रोशनी के छै ने प्रॉब्लम, हाँ बहुत जल्दी आबि जेतै, बुझलियै? बौआ बहुत बहुत धन्यवाद। हो भोले बाबा के कृपा रहे तो खुल जाए किस्मत के ताला, अब बाबा के कृपा से हमरा मिलल आँखि के उजाला। एकरे कहै छै भगवान के चमत्कार। आइ भगवान के रूप में एक आदमी आयल आ हमरा लऽ गेल दिल्ली, आ दिल्ली जाके आँखि के हमरा इलाज करबेलक तऽ आँखि के रोशनी हमरा आयल। आइ देखियौ सर समाज में जाइ छलहुँ तऽ कोइ मोजर नहि दै छल हमरा, सब कहै छल अन्हरा है अन्हरा है दिव्यांग। आइ देखियौ आँखि के उजाला आयल तऽ आइ सब मोजर हमरा दै लगल। आइ भगवान भोलेनाथ के कृपा से हम एगो रोजगारो खोललहुँ, बढ़िया से दंदनाइत चलि रहल यऽ, बढ़िया से दंदनाइत। अरे ये कौन औरत है, क्यों कान रहे हैं यहाँ पे? अरे के छी आ किया कान रहल छी यहाँ? बुझा बेग तेग लऽ के यहाँ आता कान रहल छी, के बात भेल? हम अपन किस्मत पर कान रहल छी, हमरा से एक बहुत बड़ा अपराध भऽ गेल। अपराध भऽ गेल? हाँ। अरे कोन एहन अपराध भऽ गेल? हम अपन पति के छोड़ के आबि गेलियै। बुझा पति के छोड़ के चलि एलियै यहाँ? हाँ। एहन काज तऽ अहाँके करबाके नहि चाही। अरे एक औरत के विवाह के बाद ओकर पतिये संसार होइ छै आ पतिये भगवान होइ छै, हुनके पर रहै के चाही ना यहाँ के। लेकिन अब हमरा किए पछतावा या, जहिया छोड़ के एलियै तहिया हमरा समझ नहीं रहे। बात ई छलै ना कि हमर पति ना एक आन्हर छलखिन। आन्हर छलै? हाँ। आन्हर छल? हाँ। बुझियौ आइ हमरा बुझाइया हमरे जकाँ ओहो आन्हर हेतै, लेकिन हम आन्हर नहि छियै। आन्हर छलियै अहाँ की? नहि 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 नहि, इलाज करेलियै, ठीक भऽ गेलियै, ठीक भऽ गेलियै। अच्छा, तऽ ओहि समय में जो शादी भेलै ने हमर, हाँ। तऽ हमरा कुछो समझ में नहीं आयल। जब हमरा पति के बारे में हमरा पता चलल कि ओ आन्हर छथिन, तऽ हम ने कुछो सोचलियै ने विचारलियै, हुनका छोड़ि कऽ अपन नैहर आके रहऽ लगलियै। फेर हमर मम्मी कते जगह हमर रिश्ता के बात केलखिन, लेकिन सब गोटे हमरा छाँटि छाँटि दे, कियाकि हम शादीशुदा नहि छलियै आ दू तीन लड़की से कोई नहीं शादी करऽ चाहल। लेकिन अब हमरा किए पर पछतावा या, हम अपन पति के पास जला चाहे छी, पास जला चाहे छी। अरे पास जाय चाहे छी तऽ जाउ न, जाउ अपना पति से क्षमा मांगि लेब, जाउ। की अहाँ के लगैया कि उ हमरा किए पर माफ करथिन? बुझियो, अरे उ कोनो जानवर थोड़बे या अहाँ के पति, अरे इंसान या इंसानियत के नाते जरूर अहाँ के माफ कऽ दियौ। सही में? हाँ। तो हाथ जोड़ के कहै छी माफ कर दिया हमरा। बुझो, हमरा से किया माफी मांगे छी? किया कि अहीं हमर घर वाला छी। हम छी घर वाला? हाँ। की बात बाजि रहल छी अहाँ? अरे हम सही कह रहल छी। जब अहाँ के हमरा से शादी भेल छल तऽ अहाँ आनर छल, अहाँ हमरा नहीं देखने छल, ई दुआरे नहीं पहचान रहल छी। बुझो, लेकिन हम तो सही छलियै ना, हम अहाँ के पहचाने छी कि अहीं हमर पति छी। हे भगवान, मतलब अहें हमर पत्नी छलियै जे छोड़ के चलि गेल छलियै? हाँ, हाथ जोड़ के माफी मांगे छी, हमरा अपन किए पे बहुत अफसोस भऽ रहल यऽ। देखू, तब तऽ अहाँ के हम किन्नो ने माफ कऽ सकै छी। हाँ, जब हमर बुरा वक्त छल तऽ अहाँ साथे नहि देलहुँ, अब हमर नीक नीक दिन आयल तब अहाँ एलहुँ माफी मांगे लए। जाउ जाउ जाउ। अरे अहीं तऽ कहलियै ना कि इंसानियत के नाते जरूर माफ करते, ताकि हमर पहले गलती समझ के माफ नहीं कर सकै छियै। आइ के बाद एहन कोई गलती नहीं करब, कोई गलती नहीं, माफ कर दिया प्लीज। आइ के बाद एहन गलती नहीं होते, नहीं होते, कतबो मुसीबत किया नहीं होते, हम साथ छोड़ के कखनो नहीं जाए। देखू, गलती तो अहाँ बहुत बड़ा के लिए हन। अरे पति केहनो रहे ओकर साथ देबक चाही, हाँ? ई नहीं कि बीचे मझधार में छोड़ के आ चलि आबे के चाही। अरे अहाँ के मांग में सिंदूर देलक पति, अहाँ के घर पर आनलक, ओकरा जिंदगी भरि साथ निभैयो, आ ई नहीं छोड़ के चलि अइयो। हाँ। ताहि दुआरे ई पहला गलती छल, ताहि दुआरे हम माफ कऽ देलहुँ। हाँ। चलू बेग तक उठाउ आ चलू। ठीक छै। चलू घर अपना। हाँ ठीक छै, चलो अब सब दिन दोनों प्राणी एक साथ रहो और खुश रहो। चलो देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, अरे जेहन गलती हम केलो हन ओहन गलती अपने सब कहियो नहीं करब। एक बेर अगर भारतीय नारी के मांग में सिंदूर जिनका नाम से पड़ जाए छे, उनके नाम से पूरा जीवन बीतवा के चाहिए। अरे घर वाला चाहे लूल रहो नांगर रहो आनर रहो कुछ भी रहो, ऐसा नहीं फर्क पड़े छे। अगर अहाँ समझदार औरत छे तो डॉक्टरी इलाज करवा के अपन पति के ठीक करवा, ना कि बीच मझधार में छोड़ के जा।